नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। नेपाल सहित बिहार के विभिन्न क्षेत्र में पछिला 72 घंटा सँ रुकि रुकि कऽ भऽ रहल बरखाक कारणे मिथिला क्षेत्रक जनजीवन अस्त व्यस्त भऽ गेल अछि। एक दिस जतऽ एहि बरखा सँ स्थानीय किसान सभक मुखारबिंदु पर खुशी देखल जा रहल अछि, तऽ ओतहि दोसर दिस बाढ़िक आशंका सँ स्थानीय लोक भयभीत छथि। क्षेत्र के विभिन्न नदी सभक जलस्तर में लगातार वृद्धि के खबर भेट रहल अछि। सबसँ भयावह स्थिति कमला आ कोसी नदीक बताओल जा रहल अछि। कमला नदीक जलस्तर जतऽ खतराक निशान पार कऽ चुकल अछि, तऽ ओतहि कोसी आ गंडक सन प्रमुख नदी सभके जलस्तर में सेहो अनवरत वृद्धि भऽ रहल अछि। भेटल जानकारी अनुसार जयनगर स्थित कमला पुल पर कमला नदीक पानि चढ़लाक कारणे यातायात बाधित भऽ गेल अछि। संगहि प्रशासन हाई अलर्ट सेहो जारी केने अछि। एम्हर प्राचीन मिथिलाक राजधानी जनकपुर सेहो भारी बरखाक कारणे डुबानमे पड़ल अछि। जनकपुरके विभिन्न सरकारी कार्यालय, अस्पताल आ बाट घाटमे पानिक जमाव भेलाक कारणे आफत सन स्थिति बनि पड़ल अछि। दोसर दिस ई विकराल बरखा गाम घरके स्थिति सेहो बदसँ बदतर बना देने अछि। दरभंगा जिलाक अलीनगर प्रखंडक मोतीपुर गांवक मुख्य बाट आ नदी में फरिछौट करब मुश्किल भऽ गेल अछि। एहि गामक मुख्य बाट पर भरि ठेहुन पानि जमाव होबाक कारणे स्थानीय लोग अपने घर में कैदी बनल छथि। एम्हर दरभंगा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, मधुबनी, विराटनगर, राजविराज सहित विभिन्न शहरक स्थिति सेहो नारकीय बनि गेल अछि।